ले ई देखबे, ई देखबे रह ना। दियौ, रह दियौ, रह। और उखाड़िया, रह और दियौ, भऽ उखाड़िया। गेलै। ले ले। अरे रह दियौ, ले ना, देख ना, लेलियै। खोल दै छोड़ू छी, ने, ले छोड़ू ना। ने, नहीं, नहीं। ले ना, ले ना, खोलै छी। ले ना। अरे नहीं देखबाक छै। जब जब तोरा देखी के नहीं छलौ त खोलला किया कहले रे? खोलला किया कहले तू? तू लड़की देखायल छै, लड़की देखायल छै रे। अरे लड़की छोड़ू ना। देखायल छै कि नाच देखायल छै रे? नाच देखायल छै रे। कतेक दूर है बाबा? तू तो कहला बड़ जल्दी आबि जेबै। बस आबि गेलियै, चलना आगे। बौआ के कते धर बाधा देखै छी, बाधा जे बजै है। गुटको भी कर देलियै हम उज्जवल दुके कहीं बिहार सार इहे गुटका के कारण क्या ना घूम के चलि गेलियै। आब खेबे नहीं करबै ना। गुटका नहीं खाइए, बेसी लबर लबर नहीं करिए वहाँ पर, बुझली? तो वहाँ जब पूछतो तो जितने पूछतो तितने जवाब दिए लड़की वाला। ठीक है। कतऽ गेलियै? कहाँ गेलियै? अरे की भेल? एते लेट किया लगा देलियै? अरे कोन लेट लगा देलियै, घर में काम करै छियै ना, से कहू। अच्छा, काम पहिले। कर उम्हर भऽ गेल ने काज? अरे सब कुछ के हम तैयारी केलियै हन, बुझलियै? अहाँके भऽ गेल दरवाजा हाँ, पर सब दरवाजा पर कुछ? कुर्सी उर्सी लगा देलियै हम, अहाँके सब कुछ जाजिम बिछा देलियै। हाँ। सारा व्यवस्था हम तऽ कऽ देलहुँ, आ बस इंतजार छै कुटुम्ब के। ओ, तऽ कुटुम्ब तऽ एबे करथिन, फोन तऽ आयल कनि दूरो छलै। आयल छलै ने? हाँ, बहु कनि बुचियो दूरो के- छै, चलू अभी वाला हेता। अरे बुचियो के हम तैयार। नमस्कार, नमस्कार नमस्कार, आबिए गेला, जिनका नाम लेछलै आबिए गेला। खूब खुश रहू। खुश रहू, खुश रहू, आनंद रहू। अब नमस्कार, कोनो अबै में दिक्कत नहि ने भेल? दिक्कत कोनो नहि भेलै। तऽ ठीक छै, चलू ने दरवाजा चलू पर। दरवाजा पर। दरवाजा पर बैसा रखी। हाँ, हाँ, देखै छी, बैसा, धूप दरवाजा पर, छलै, तऽ धूप छै ने। परेशान भऽ जैती ने, ताहि चलू दुआरे। चलू। एते बिस्तारा लगेलहुँ हमरा कंधे में। यहाँ छै। बैसू, हाँ बैसू। बैसू, अहूँ बैस जाउ ने। सुनू ने, अहाँ पानी नेने आउ आओर नाश्ता नेने। ठीक छै, हम नहि आबै छी, अहाँ बातचीत करू। अहाँ बातचीत करू। बुझलियै? हम तुरन्त लऽ कऽ चलि आबै। ठीक छै, आउ। आओर कहियो रास्ता पेरा कोनो दिक्कत नहि ने? नहि, कोई कोनो दिक्कत नहि प्रकार। भेलै। चलू, बोलू, समय पर लेकिन पहुँच गेली। हाँ हाँ, ई समय बात है, समय पर पहुँच गेलहुँ। हाँ हाँ। अच्छा, अपने के भेलियै? हमही लड़का भेलियै, हमर भैया छै। अच्छा, अपने लड़का भेलियै। भाईजी, हमरा तऽ शक भेल कि लड़का इएह छै। नहि नहि, हम लड़का के भाई भेली बड़का। अच्छा। आ ई हमर वाइफ भेल। अच्छा। हमर भौजी है। अच्छा, अपने की करै छियै? हम सरकारी नौकरी करै छी। जॉब में छियै? जॉब में छियै। ले पानी। चलू, पहिले पानी अछि। ले नाश्ता करू, तहन तऽ बातचीत हेबे करत। बिस्किट धुआ धिया पुता तोड़ि देलक की? नहि नहि, बिलाइ घर में घुसि गेल छलै, बुझलियै? ताहि दुआरे। घरे बुझै छियै। चलू, कोई दिक्कत नहि। अच्छा, ओ सब नहि छै, कहै छी तऽ ओ सब बात नहि छै। खराब कहलखिन, बढ़िआँ बात। अपने जे है ने ई ओना- हाँ चलू, पूछ कुछ पूछे छलियै लड़का से। हाँ, पूछ। लड़का की नाम भेल अपने के? रौदी लाल करिकबा। नाम भेलै रौदी लाल करिकवा। करिकवा प्यार से कहै है। हम अच्छा। करिकवा कोई कहलक, कोई करलुठवा कहलक, सुन ना, कोई लड़का खपरी के ही पेन छथिन। कहलक। हम तो सब छलियै लड़का छै, लड़का ओ छै। ना। आँय? चुप रह रे। लड़का हम तो लड़का ही, लेकिन लड़का ऊ छै। ओ छथिन लड़का? हाँ। ओ, आ ई के भेलखिन तऽ? भैया भाभी। भैया भाभी। पूछियो ना, आर कुछ पूछबै? हाँ, तऽ बाबूजी के की नाम भेल? झाड़ू से। चाचा के? गोरहा। दादा के? बढ़ली। नाम तऽ बड़ा सरू सरू छै। बढ़िआँ बढ़िआँ नाम सब रखने छथिन। कोन गाँव रहै छियै? बिन देखल। पोस्ट कहाँ है? गंज। जिला? मधुबनी। थाना पूछियौ ने, थाना पूछल। पूछते छियै तऽ थाना कतऽ भेल? सुराही। पढ़ल लिखल कते छथिन? बी ए केने छी। बीए केने छियै? लड़का तऽ खैर- आ कोनो जॉबो करै छियै? हम सरकारी नौकरी करै छियै, स्कूलमे पढ़बै छियै, कोचिंगो पढ़ाबै छियै घर पर। अच्छा, मतलब टीचर छियै अहाँ? सरकारी टीचर? सरकारी टीचर है, प्लस साइड से जे है ना बच्चा सब कोचिंगो पढ़ाबै है। पढ़ाबै छियै। लड़का में बुझियो कोई कमी नहीं है। लड़का तो बुझियो हीरा है, हीरा, काला हीरा। सुंदरता में तो देखिए रहल छियै जे सामने में है से। चलू, गोरा कारी तऽ संसारे है। देखियो, से प्रकृति के तऽ नियम छै। है। है, एहि नहि कोनो बात है, लेकिन गुण देखियो लड़का में कि लड़का गुण हम की छै। हम सब गुणे पर जाइ छियै। आब सुंदर रहते, ओ काम चोर रहते, काम कोरी रहते, बेटी के घर में बियाह करबै, दुखे दुख होते, तऽ ओहन कऽ के कोन फायदा? हाँ, कहावत है रूप बड़ा गुण, हमरा गुण से हाँ, मतलब है। गुण से मतलब। गुण से मतलब है, गुण है। तैयो मतलब हमर बुच्ची छथिन से व्हाइट छथिन, बुझलियै? अच्छा, कोई बात नहीं। ताहि दुआरे कनि अथी भऽ जाइ है, नहि बुझै दुनूके, अहाँके दुनूके कते नीक जोड़ी मिलल है, से कहू पहिले तऽ कोइ केकर लड़की फोन चाहै आबे हो रे? वएह हमर दोस्त ने है से कर। रख फोन अभी। लड़का सब नहीं, गाम पर से फोन आबे जे पहुँचली कि नहीं, लड़की पसंद भेलै कि नहीं, से सब पूछे है। अच्छा। हाँ, हाँ। तऽ जमीन जथा केना अछि, से सब कहू। जमीन जथा बुझियो घरारी हेतै, 4 बीघा हेतै। अच्छा। आ बाकी सब जे है खेत पथार सब जोता जे है, 5 बीघा हेतै। स्वच्छ परिवार छियै, सएह ने? हाँ, हाँ। अच्छा, सबसे पहिले लोग पूछल जाइ छै कि बाथरूम बनेने छियै? हाँ, बात हाँ ना? देखियौ, बेटी बियाही एहि घर में जे जे घर बाथरूम में रहे। शौचालय हो। शौचालय बाथरूम। बुझलियै? बुझलियै ना, है ना? हाँ, शौचालय पूछियो। चलो, हमर ठीक। परिवार अपने रह, देखियो हम सब अपने सब कुछ खेत सेफ्टी उत में जाए वाली नहीं छी। अंदर में सब कुछ है, नहीं, लैट्रिन बाथरूम नहीं, नहानाय नहीं, धोनाय सब कुछ, किचन उचन सब कुछ अंदर में, बाहर कोई नहीं, हम सब निकले। दूगो बाथरूम से कहा ना। अच्छा अच्छा, ठीक है, बढ़िया बात है। ओ जेंट्स वाला आ लेडीज वाला मतलब अलग। अलग। महिला। चलू तऽ तऽ की लड़का पसंद लड़का है हमरा अहाँके? पसंद यऽ। तऽ चलो आब लेन देन के बात करै छी। लेन देन के बाद जे करू की केना तऽ लड़का कहियौ के की केना। देखियो लड़का मास्टर है, मास्टरी करे है, हम्म। प्लस साइड से बच्चा सबके कोचिंगो पढ़ावे, दू दूटा आमदनी भऽ रहल है। तऽ जादे तऽ नहि, ओनाहितो हम दहेज के खिलाफ छी, बुझलियै? नहि तऽ बढ़िया बात। पक्का बुझियौ विरोध छियै। आहा, एते स्वभाव के लोग कुटुम्ब तऽ जादे नहि, 15 तहन लाख। तऽ सुनू ने, तऽ आदर्श बियाह कऽ लिअ। नहि नहि नहि, आदर्श विवाह केना करबै? केना गाँव नहि समाज करबै? के देखा के करबै ने, फेर गाँव जेबै। अरे तऽ तऽ गाँव समाज के बाराती साइज के आयब, जे खर्चा हेतै से हमसब उठा लेबै। नहि भऽ नहि नहि गेलै, से बात की से दिक्कत केना छै? हेतै, केना? आदर्श बियाह तऽ मास्टर ओकरे है से कहै केना छै। हेतै? नहि नहि, हम दहेज के पक्का खिलाफ छी। जादे नहि, 15 लाख रुपया दऽ देबै, एकटा स्कॉर्पियो दऽ देबै आ 4 भरि सोना दऽ देबै। तहन तऽ अहाँके एहि नौबत में जेल जाय पड़त अहाँ। देखियौ, दहेज के हम छी। खिलाफ छी। नहि। जादे नहि हम कहलहुँ हन। देखियौ, एना जादे मे नहि दहेजक कहलहुँ, खिलाफ नहि भेलै, बुझलियै? हँ। ई तऽ बहुत डिमांड भऽ गेलै। अहाँ 15 लाख मंगलियै रुपया कुछ नहि, बहुत मंगलियै बहुत भारी। लड़का अगर नौकरी वाला लेबै तऽ ओते लगबे करत। आब तऽ देखै छियै आम इंसान के जे है कहै छै दहेज 2 लाख किछु 4 लाख नहि। रुपया दै है। कहै छै दहेज हँ, तऽ किछु दहेज के हम विरुद्ध छी ने। जादे कहि दी तऽ अहाँके 50 लाख कहि सकै छली, लेकिन हम विरुद्ध छी, ताहि दुआरे कमे कहली। मतलब बाजै के ई भेलनि जे मीठी मीठी बात बाजि कऽ मतलब करेज कटै छथिन। बेटा वाला छथिन ना? हँ, बेटा से वाला, नहि बेटी बुझै वाला छियै? गप नहि दबबियौ, हमहुँ सब देखियौ बुझै बौआ, हमसब गरीब लोक छियै, बुझलियै? ओतेक जे 15 लाख रुपैआ न दऽ पायब झूठे। देखियौ, लड़की सुन्दर अगर पढ़ल अगर लिखल बेटी के सुखी संपन्न में दै ला चाहै छी तऽ खर्चा तऽ लगबे करत। अरे कोठा सब वाला चाहै घर छै। बाबरी वाला बर खोजबै तऽ जे लड़की लगबे सुन्दर करत। देब अहाँके, सुन, बुझलियै? पढ़ल लड़की लिखल देब से हरेक गुण से पूर्ण देब लड़की के। कोनो एहन गुण नहि छै जे लड़की के पास में नहि छै। देखियौ, बुझलियै? एहि दुआरे हम अहाँके कहै छी कि अहाँ से हम बेर बेर नहि मांगब। जे देबै अपना बेटी दामाद के देबै, हमरा तऽ कुछो नहि देब। हम कथी लेब? ओ बात हमरा तऽ ठीक देब। छै। गाड़ी देबै तऽ बेटी दामाद चढ़त, अच्छा, लड़की सोना देबै पसन्द तऽ होत। बेटी दामाद पेनहत। लड़की लड़की पसंद पसंद होत होत आ ना। रुपैआ देबै तऽ जे बर अपने अहाँ बाराती कम कऽ विदाई देबै। दाई में खर्चा अच्छा। होतै से। सुनू ने, हँ, ठीक छै, लड़की के बुलाउ। हम तऽ आ सुनू ने, अहाँ सब पानी तऽ कम से कम पीबू, नाश्ता तऽ सब करू। करब तऽ हेतै। कि बाते करबै खाली? लिअ, लिअ, नाश्ता करू, एहि लिअ। दुआरे घरमे आयल छथिन। अहाँ खाउ। बुझलियै? हँ, ई सब रखा ना, लड़की पहले देखे करू। लड़की के तऽ देखाइए रहल छी, अहाँ सब लड़की खाउ तऽ ने। देखबै तऽ मन खुश भऽ जायत। लड़की तऽ हीरा है, हीरा। हाँ, बुझलियै? अहाँ घरमे लड़को इज्जत हमर करैवला हीरा है, यऽ। देख सकै छी बुझलियै? सामने में। और रहले बात बर बराती के, कनि कहू। देखियौ, बर बाराती जे है 200 बाराती हम लऽ के आयब। 200? हाँ, मीट चावल के व्यवस्था रखबै खाना में, एहि दुआरे कि सब साँकटे हमरा एहिमे वैष्णव नहिए मिलत, नहि के बराबर। वैष्णव नहि ने आयत बराती में तऽ? वैष्णव नहि आयत। अच्छा, नहि आयत तऽ ठीके छै। मीट चावल राखि वैष्णव लिअ। अलग व्यवस्था करे पड़तौ ने। आ नाश्ता में जे है, नाश्ता भरपूर रहै के चाही। अच्छा, ओ सब ई नहि कि एकटा केला धऽ देबै, कनि बुनिया धऽ देबै, कनि सबै धऽ देबै। अच्छा, ओ सब नहि तऽ ओहि सबके लेल बुझि जइयौ ने अहाँ अहाँ। निश्चिंत रहू। एहि दुआरे कि बर बाराती खाही पिए ला अबै है। अच्छा, ठीक छै, बचिया आबि गेला। देखियौ ने बचिया के। देखियौ। बाजा भोगा के देखियौ, सब देखियौ, सामने में। खाना पीना के कोनो चीज के दिक्कत नहि होत। हमसब आन चीज देब ने देब, लेकिन बाराती के सम्मान करब, बुझलियै? इहे लड़की भेलै? हँ, इएह लड़की। के भेलै अहाँके? ई हमर भगिनी भेलखिन। भगिनी भेल? हँ, मम्मी मामा पापा भेलै? हिनकर खतम भऽ गेलै मामा ने। मामी भेलियै? हँ, तऽ हमही सब मतलब हिनका रखलियै, पढ़ेलियै लिखेलियै, सब कुछ। हरेक गुण से पूर्ण छथिन। चलू चलू, की नाम भेलै अपने के? लाली कुमारी। बाबूजी के? चॉकलेट कुमारी। ग्राम? ग्राम धनकौल। पोस्ट? धनकौले। थाना? थाना बसई। जिला? शिवहर। अच्छा, आ दादाजी के की नाम भेलै? चौमिन कुमार। आ नाना के? बर्गर कुमार। नानी के? गोलगप्पा कुमार। आ मामी के? पिज्जा देवी। अच्छा, मामा के? मामा के हम्म ढोकला कुमार। अच्छा, पढ़ल लिखल कते छियै? इंटर पास। इंटर पास छियै? इंटर में कथी लेने छलै, कोन फैकल्टी? फैकल्टी नहि जानै छी, विषय जानै छी, आर्ट लेने रहियै। आर्ट लेने रहियै? वएह ने फैकल्टी भेलै हँ। हँ। अरे, कम नहि बुझै छै। अच्छा, अहाँ सब शांत रहू ने, हमरा पहिले पूछे दिअ, कोन कोन विषय लेने छलियै आर्ट में? हिंदी, गणित, मैथ, साइकोलॉजी, वोकनोलॉजी। अच्छा, हिस्ट्री नहि लेने छलियै? ना, साइकोलॉजी हमर मेन रहै। देखियौ, लड़की सब एहि दुआरे होम साइंस। हँ, लेने रहियै। एहि दुआरे कि लड़की सबके ज्यादा होम साइंस पसंद है कि घर में केना साग सब्जी हँ, बनबै लेने सब। रहथिन। हँ, चलू ठीके है। तऽ इंटर एहि कऽ के सबमे पढ़ाई नहि छोड़ि कम- देलियै? इंटर में अभी छियै कि इंटर पास कऽ गेल छियै? पास कऽ पास कऽ गेल। कोन डिवीजन है? सेकेंड डिवीजन। सेकंड डिवीजन, कते मार्क्स है? हँ, 350। 350 तऽ फर्स्ट कऽ गेलियै। हँ, 2 नम्बर तऽ छूटि गेलै। अच्छा, खाना पीनामे की सब बना लै छियै? सब किछु, दालि चावल सब्जी भुजिया तरकारी सब कऽ लै छी। पिज्जा बर्गर चाउमीन सब बना लै छियै? नहि, बनाबऽ नहि अबै छी, खाय अबै छी। अच्छा, खाय आबै छियै। गुपचुप? हँ, ओ तऽ 500 खा लै छी एक बेरमे। तऽ बनाबे नहि आबै? हँ, ओ बनबऽ अबै छै। गुपचुप? हँ, पानीपूरी। चलू ठीक छै। लड़की तऽ हमरा पसन्द है, जेहने हमर भाई है तेहने हमर भावो। राम सीता के बुझियो जोड़ी है। हमरा तब हमरा तब से बुझियो रिश्ता एकदम फाइनल है, ओके है। बौआ, कि तोरा लड़की पसंद हो? हमरा तऽ पसन्द है। तूहू कुछ पूछे ला चाहे छी? हम पुछियौ। यहाँ नहि पुछबै। अहाँ तऽ किछु नहि आँय? बजलियै। अहाँ शांत रहू ने। हम एतऽ नहि पुछबै। तऽ कतऽ पुछबही? घर में लऽ जाके? नहि, साइड नहि में। नहि, घर में किया जेतै? साइड में इहे पर पूछ ली जे पूछे के से। नहि, कुछ अलग पुछबै, कुछ एहन बात है जे अलग से पुछबै। तऽ मास्टर छी, ज्यादा क्वेश्चन सब नहि करे लगिए, लड़की धकमका जेतै, डरा जेतै। हाँ, कहलहुँ की? कि लड़का के कोनो बात? लड़का के इच्छा है कि जे कनी साइड में जाके हम लड़की से गप करती। साइड में? हाँ। अरे एहिठाम पूछू ने, अहूँ छियै, एतौ हमहूँ पूछि सकै छियै। छियै, एहन एतौ कोनो पूछि बात सकै नहि छियै ने। छै। पुछियौ अहाँके जे पुछबाक यऽ। नहीं, हिनका आब शौक है कि साइड में कनी बात करू, दिल के बात करू तऽ। अरे ई जे हम सवाल अहाँके- करथिन से जवाब ओ देथिन। नहीं, सवाल जवाब नहीं, कनी कुछ बात होइ है ने, पर्सनल बात होइ जे आब तऽ दुनू के शादिये होय वाला है, दुनू जोड़ी बंधन में बंधे वाला है, तऽ फेर एते सोचबे कनी कनी लड़की बात। हमर कनि शर्मिली है, बुझलियै? बुझलियै, ताहि दुआरे नहि जाय चाहै। शरमाय से काम चलतै? आब रिश्ता जब फाइनल भऽ गेलै, इहे पति होते, ओ पत्नी होते, शरमेतै तऽ काज चलतै? कहियौ समझा के। बौआ, की करबै? ठीके छै। जाउ, जीवन साथी बनबै के, चलू। हँ, जे पूछता लिअ। से जोड़, अहाँ जोड़। कहबै, आओर की छै? कोनो बात एहन हेतै जब तऽ कहब। होतै तऽ जो हम ना करियौ छी। तऽ जो ना। टेंशन नहि ले, बुझलियै? बैसू, अपने सब बैसू। की नाम भेल? वहाँ बोललियै छल, हम ध्यान नहि दऽ पेलियै, वहाँ कनि लाज होइ छलै। लाली कुमारी। लाली कुमारी। आओर वहाँ कोनो विषय एगो अलग टाके देखियौ, मास्टर छियै तऽ हमरा सब विषयके नॉलेज छै, तऽ अहाँ कोनो एगो विषय कहली छल, कोन विषय कहली छै? भोकनोलॉजी। ई कोन भोकनोलॉजी, कोन विषय छै? तऽ मास्टर छी तऽ अहाँके बुझल हैत ने। नहि, आइ तक तऽ हम ई विषय नहि जानलियै। अच्छा, होतै कोनो, भऽ सकै हमरो से कहीं ज्यादा अथी वाला होइ, टफ, हम नहि बुझल होबै। तऽ देखैमे तऽ ठीके लगै छै। कनि हाथ एना करियौ तऽ, उठबियौ तऽ हाथ दुनू गिरा लिअ। पीछे घुमियौ तऽ। अब सामने भऽ जाओ। कनि पैर उघारियौ तऽ, ओ वाला उघारू ने, की दिक्कत? ओहो वाला कनि देखाबू। कनि ढोरी देखाबियौ तऽ, देखाबू ने। देखियौ, पति पत्नी आब होबै, हम मास्टर छियै। कनि ढकि लिअ। कनि साड़ी हटेबै यहाँ से, कनि देखतियै रहए केहन छै। कोइ लजाउ ने, लजाउ ने। साड़ी हटेला पर तऽ अहाँके नहि बुझायत कि केहन छी, तऽ ई ठीक। खोल के अहाँके नहि नहि नहि, हम देख ना, लेलियै। नहि, रखू ने। अहाँ ई एहि लेल कहली ने हटाबऽ ला कि अते हमरा केहन नहि देखा छी? ढकू ना, ने, ना, ढकू ने। केहन छी से देख ना, देखऽ मे की जाइ छै, देखऽ मे की अरे, देख लेले तऽ मामा तुम गलत छा, मामी। अरे, इम्हर आ, छोड़ू ना। इम्हर आ। छोड़ दिया। कोनो बेजाय केलियै? मतलब देखबाक चाही ने। की बाबा? तू मास्टर छे, तू मास्टर की छे, की मास्टर ए मास्टर, ए की की भेल? केली? ए, की केली भागी? की किया मारै छै एकरा? हाँ, कथी करे या? किया मारै छै हमरा भाई? कपड़ा खोलबाबै छल हमरा, कपड़ा खोलबाबै। मास्टर, ए ए टीचर छै तू, विद्यार्थी के कपड़ा खोलाबै छै? हमरा सुन न पहिले। क्या शिक्षा दै छै अहाँ? सुनऽ ने हमर बात। एखन से लबर लबर अलग तो अलग आइ चलि जाइ छी, से काल्हि कहू आइ काल्हि पहिले। अथी नहि, गाना नहि बजै ढोरी छिल दऽ, हम कहलियै कहीं छिलल उलल तऽ वएह ढोरी देख। गाना बजै है, गाना, गाना। गंदा गाना सब मास्टर भऽ के। गाना बजै है, ढोरी छिल। अरे मारियो नहीं ना। मारियो। ढोरी छिल ना। किया एना केली? लड़की देखे लेकिन ढोरी मंगनी करे आयल छली। कहलियै ओरिजिनल देखतियै रहए, मार ढोरिये इहे से। लक्षण के कारण तोर बियाह नहीं होई। आँय? इएह सब केकरो इज्जत होय, प्रतिष्ठा होय ना भाई, केकरो बेटी बहिन है ना। एक जते आगे हाँ? कहते कि हमने जइबे। भगवान हिनका हमरा रिश्ता नहि करे के। होई। आइ हम तऽ कुटुम्ब भाव में निकाली काट देतियै, नहीं, नहीं, भाव- छोड़ देले अहाँ। एकरा तब से हम क्षमा मांगे छी, सॉरी मांगे छी कि बेटा से गलती भ गेलै। चलू। चल चलू, अहाँ कोनो नहि करे, निकलू। जाओ हमरा अहाँ सब घर पर से, चलू। चलू। सार रहिया रनबा पर रही। कथी भऽ गेल? कुमार ठेला नहीं रहतै। चलू, हम अपने जैसे गृहस्थ घर में हम अपना जैसे भगिनी के कऽ देबै शादी। चलू, गृहस्थ घर में बढ़िया परिवार में खोज के कऽ देबै सुन्दर हिनका। लड़का खोज, देखैमे नीक छै हाँ। हन, हैं?